नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी एक बेर फेर संसद भवन के सामने से। और राजनीतिक बातचीत सेहो हेतै, मुदा कविता के बाद कविता के मादे हास्य सेहो हेतै, हास्य हेतै ओहो कविते के मादे। राधे भाई हमरा संगे छथि, स्वागत करै छी सरकार अपने के। बहुत बहुत धन्यवाद और आभार अपने के और मिथिला मिरर के सेहो धन्यवाद। जी, तऽ सीधे हमरा सब बातचीत हमरा सब बहुत बेर केने छी, चूँकि किछु कविता कहबाक लेल जे छै सुनबाक लेल दुनू गोटा, हम सुनबाक लेल अहाँ कहबाक लेल एहिठाम एकत्रित भेल छी, तऽ चाहब जे शुरुआत करी हमरा सब कवितासँ। नहि चान सनक टिकुली ललाट, नहि हाथमे खनकैत कंगना, नहि चोटी लटकैत डाँड़ धरि, जींस शर्टमे सँवरि रहल छी, माँ अहाँ कतेक बदलि रहल छी, माँ अहाँ कतेक बदलि रहल छी। नहि कथा सुनाबी पंचतंत्रके, नहि राजा आ रानीके, नहि कथा सुनाबी पंचतंत्रके, नहि राजा आ नहि रानीके, आब नहि दूरके चन्दा मामा, अहाँ स्वयं चाँदपर पहुँच रहल छी, माँ अहाँ कतेक बदलि रहल छी, हे माँ अहाँ कतेक बदलि रहल छी। ओतबे नहि, आब कतेक परिवर्तन भेलै। पहिने गाम घरमे हमरा माँके लोक कहै छलै राधेके माय कतऽ गेलियै, लेकिन आब ओ सब नहि छै। किएक तऽ केओ नहि कहै आब पपुआके माय, केओ नहि कहै आब पपुआके माय, आ नहि मधुबनी वाली, अपने घुमि घुमि गली गलीमे नामके ज्योति जरा रहल छी, हे माँ अहाँ कतेक बदलि रहल छी, हे माँ अहाँ कतेक बदलि रहल छी। लागथि नहि परदेशमे बाबू, आब पहिने होइ छलै जे बेटाके माय एकटा तोक भरोस दै छलै जे बाबू एथुन तऽ फल्लाँ चीज लेने एथुन, फल्लाँ चीज बाप, लेकिन आब देखियौ बदललै कतेक जमाना कि लागथि नहि परदेशमे बाबू, नहि कनबैत अछि हुनकर दूरी, लागथि नहि परदेशमे बाबू, नहि कनबैत अछि हुनकर दूरी, निस्दिन वीडियो चैट करै छी, ईमेल मैसेज भेज रहल छी, माँ अहाँ कतेक बदलि रहल छी, हे माँ अहाँ कतेक बदलि रहल छी। अन्तमे लिखलहुँ कि नहि एक दिवस, एकटा मदर्स डे के एखन आइ काल्हि नया ट्रेड चललैए, लेकिन मायके पूजाके लेल एक दिन नहि होइ छै, मायके पूजा तऽ जा धरि साँस रहतै एहि देहमे ता धरि पूजा हेतै, ओकरा लेल एकटा मदर्स डे की सब दिन एक एक पल मदर्स डे छै। तऽ हम लिखलहुँ कि नहि एक दिवस अहाँ लेल माँ करी पूजा नित बंदन सुमिरन, अहीँसँ जगमग धरती पूरा प्रेमके दिया जरा रहल छी, हे माँ अहाँ कतेक बदलि रहल छी, माँ अहाँ कतेक बदलि रहल छी। ई हमर माँ परमे एखनके नव टटका रचना छल। आओर आइ हम जतऽ ठाढ़ छी ओ संसद भवन छै, आओर संसद भवनके एखन जे स्थिति छै, किछु दिन पहिने 2 दिन पहिने मात्र अविश्वास प्रस्ताव परमे बहस होइ छलै, सुनने छलहुँ। तऽ हम लिखलहुँ जे आइ काल्हिके राजनीति केहन भऽ रहल अइ कि ओ राजनीतिके गुण्डागर्दी, ओ राजनीतिके गुण्डागर्दी जतऽ लोक खुशीसँ सहै छै, केओ मानै वा नहि मानै, एकरे सब लोकतंत्र कहै छै। आगाँ लिखलहुँ कि आश्वासन दऽ कऽ वोट मांगत, नेताके लक्षण सुनि लियौ कि आश्वासन दऽ कऽ वोट मांगत, जन जन राहत पहुँचायब हम, आश्वासन दऽ कऽ वोट मांगत, जन जन राहत पहुँचायब हम, महग कोनो चीज नहि भेटत, सस्ता दर करबायब हम, सुधरत जीवन सभक एहिसँ, नेता सब इएह मंत्र पढ़ै छै, कथनी आ करनीमे फर्क जतय, एकरे सब लोकतंत्र कहै छै, एकरे सब लोकतंत्र कहै छै। आगाँ लिखलहुँ जे लोकतंत्रके सेवक बनि संसद विधानसभा पहुँचै छै, जे लोकतंत्रके सेवक बनि संसद विधानसभा पहुँचै छै, वएह जनता लेल के जे धन भेटल, वएह जनता लेल जे धन भेटल ओहि धनपर मौज उड़ाबै छै, सुरक्षा भेटै जेड प्लसके, सुरक्षा भेटै जेड प्लसके, जनता गणतंत्रमे मरै छै। ध्यान देबै कि सुरक्षा भेटै जेड प्लसके, जनता गणतंत्रमे मरै छै, जतऽ नेताजीसँ मिलनाइ दुर्लभ, एकरे सब लोकतंत्र कहै छै, एकरे सब लोकतंत्र कहै छै। आगाँ लिखलहुँ राधे विस्मित अछि सोचि सोचि, राधे विस्मित अछि सोचि सोचि कि यह छल सपना गांधी के, अनेरे छाती पीटे जनता नेता मुँह चम्मच चांदी के, जुनि बाजू 5 साल धरि किछु एकरे वोटक तंत्र कहै छै, अगिला चुनावमे ध्यान राखब एकरे सब लोकतंत्र कहै छै, एकरे सब लोकतंत्र, एकरे सब लोकतंत्र कहै छै। बहुत सुंदर। एकटा राधे भाई और हम चाहब जे एकटा और कविता अहाँके, ताहिके बाद कनेक एक रत्ती लाइट सेहो जा रहल छै, सूर्य अस्ताचल दिस छथि, तऽ हमरा सब सेहो। हँ, आब कनेक मिथिलाके परिवर्तनके ऊपर कनेक एकटा कविता सुना दै छी। हमर कविता तऽ कनेक एहने होइत अइ, तऽ की करबै, खूनमे वही टाइपके अइ। अर्र अर्र बकरी सेहो बुझै, अर्र अर्र बकरी सेहो बुझै, अतुह अतुह बुझै कुकुर, म्याऊँ म्याऊँ बिलाइ सेहो बुझै छै हम बनल छी बनखिखिर। अछि पढ़ुआके दावा बजैत मरि गेलनि बाबा, अछि पढ़ुआके दावा बजैत मरि गेलनि बाबा। हे हौ हौ के बरदो बुझै छै, हौ हौ रे हौ हौ के बरदो बुझै छै, बनै नहि नमक हराम। हौ हौ के बरदो बुझै छै, बनै नहि नरक हराम, नमक हराम। हम मैथिल निज भाषा बिसरल, दिन लगैया बाम, बजै छी इंग्लिश हिंदी आ कहै छी हम मैथिल छी। आगाँ सुनियौ, झिझिया झरनी भेल निपत्ता डीजे डिस्को डांस, झिझिया झरनी भेल निपत्ता डीजो डीजे डिस्को डांस। एकटा बरके पहिने कनिया दोसरो मंगैया चांस। मिथिला बढ़ि रहल यऽ, संस्कृति सड़ि रहल यऽ। आगाँ लिखलहुँ कि बरदक घंटी आब नहि बाजै साँझ पराती गोल, वरदक घंटी आब नहि बाजै साँझ पराती गोल, आ बहिरा नाचै अपने ताले सौंसे अछि अनघोल। कहू कि फूसि कहै छी बिन सुनने रुसि रहै छी। हे आगाँ सुनू कि राधे हमर एतबे निहोरा, राधे हमर एतबे निहोरा, जुनि एना छिड़ियाउ, उड़ू आकाशमे बनि कऽ नभचर, मैथिली नहि बिसराउ, बाजू नहि एम्हर ओम्हर, मैथिलीसँ के अछि नमहर, बाजू नहि एम्हर ओम्हर, मैथिलीसँ के अछि नमहर। बिल्कुल, बहुत सुन्दर राधे भाइ, अहाँ एलहुँ आओर एहिठाम जे छै तीनटा तीन तरहके, एकटा मायके बदलाव, दोसर लोकतंत्र आ तेसर मैथिलीसँ के अइ नमहर। बहुत बहुत धन्यवाद छोट सन समयके लेल, बहुत बहुत आभार अहाँके। बहुत बहुत धन्यवाद ललित भाइ अहूँके, आओर सङ्गे सङ्ग अहाँ जे काज कऽ रहल छी ताहिके लेल भगवतीसँ प्रार्थना करब जे अहाँके खूब आगाँ बढ़ाबथि आओर अहिना मिथिला मैथिलीके लेल हमरे जकाँ अहूँ एकटा सेनानीके रूपमे काज कऽ रहल छी। इएह छै जे हम पाइ लऽ कऽ काज करै छी, अहाँ निस्वार्थ सेवा दऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली। बहुत सुन्दर, जय मिथिला, जय मैथिली। तऽ ई छलाह राधे भाइ आओर निश्चित रूपसँ अपन छोट सन बातचीतमे एहिठाम भेट गेला, अनचोकेमे अझक्केमे भेट गेला तऽ हिनकासँ बातचीत सेहो कऽ लेलहुँ। सहयोगी कमल मोहन ठाकुर, राजीव चौधरी, रोशन कुमार झाके संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, संसद भवन, विजय चौक, दिल्ली।